बाबा कुशेश्वर स्थान दरभंगा मिथिलाक प्राचीन मंदिरमे सँ एक अछि। हिनका मिथिलाक बाबा धाम सेहो कहल जाइत अछि। ई मंदिर दरभंगा रेलवे स्टेशनसँ करीब 60 सँ 70 किलोमीटर के दूरी पर बसल अछि। एतय बिहार नहि नेपाल सबसँ श्रद्धालु सब सेहो अबै छथि। ओना तऽ एहि शिव मंदिरमे सब दिने भारी मात्रामे भक्त सब अबै छथि, मुदा सावनमे लाखक लाख श्रद्धालु सब अबै छथि। मानल जाइत अछि जे भी केओ भक्त एतय श्रद्धापूर्वक पूजा करै छथि हुनक मनोकामना जरूर पूर्ण होइत अछि। बेस, तऽ हम बाबाके प्रांगण पहुँच गेल छी। एतऽ अयलाके बाद एगो अलगे उत्साह मिलै छै। तऽ आउ चली बाबाके दर्शन करी और अपन मनोकामना पूर्ण करी। केला कतै उठी भोरे सदा शिव, केला कतै उठी भोरे सदा शिव, नहीं किछु कही गेला आजो सखी, नहीं उठी कैलन शो, गेला कतै उठी भोरे सदा शिव, नहीं किछु कही गेला आजो सखी, नहीं उठी कैलन शोर। नहीं देलन अछि घास बसा केर, नहीं देलन अछि घास बसा केर, हुकरैत अछि बर जोर सखी, हुकरैत अछि बर जोर सखी, गेला कतै उठी भोर, गेला कतै उठी भोरे सदा शिव, नहीं किछु कही गेला आजो सखी, नहीं उठी कैलन शोर। कार्तिक गणपति छोट अधिक छथि, कार्तिक गणपति छोट अधिक छथि, कनैत छथि बर जोर सखी, कनैत छथि बर जोर सखी। ओना तऽ महादेव सबके छथिन, मुदा बाबा कुशेश्वरके पशुके देवता सेहो मानल जाइत अछि। एहि मंदिरके स्थापना कोना भेल एहिके पीछा 2-3 गो कहानी अछि। बाबा कुशेश्वरनाथ जय मैया पार्वती। हम पंडित आशुतोष नाथ झा बाबा कुशेश्वरनाथके पुजारी छी। एहि बाबा कुशेश्वरनाथके त्रेता युगमे भगवान श्री रामके पुत्र कुशके द्वारा स्थापना कयल गेल छै और कलयुगमे उपरान्तमे जब बाबा कुशेश्वर डाभ कुशके जंगल छलै एहिठाम, ओहिमे महादेवके उत्पत्ति भेलनि, ताहि दुआरे हिनकर नाम कुशेश्वर भेलै। और क्षत्रिय वंशज जे छै भगवान श्री रामके वंशमे सब दिन अबैत एलै हँ रीति जे जब जब दुश्मनसँ लड़ाइ होइ छै तऽ एकटा ने एकटा, जेना भगवान रामेश्वरमे राम अपना नामसँ महादेवके स्थापना केलखिन तऽ रामेश्वर भेलै, हुनके पुत्र कुश अपना नामसँ स्थापना केलखिन तऽ हिनकर कुशेश्वर भेलै। लेकिन कलयुगमे तऽ डाभ कुशके जंगल छलै, तेँ अभी कुशेश्वर नामसँ प्रसिद्ध छै। एहिठाम आइसँ कुछ हमरा सबके 10म पीढ़ी छी। एहिठाम सबसँ प्रथम आद्यानाथ झा आयल छलखिन पुजारीमे। कुशेश्वर महात्म्यके अनुसार हम बजै छी जे कुमारि गायके दूध एहिठाम जंगलमे अपने आप गिरैत छलै। ओहिके देखभाल केलाके बाद गौपालक सब जे भी छलखिन, खगा हजारी और जे भी ओहि समयके लोक सब छलखिन, ज्ञानवान लोक, तऽ हुनका खुदाइ कयल गेलै तऽ ओहिठाम शिवलिंग उत्पन्न भेलै। ओहि दिनसँ महादेवके झोपड़ी टाइपके मण्डपमे पूजा भेलै। ओहिके बाद फेर जँ जँ ज्ञान भेलै तऽ ई चौथा मन्दिर छै जे रानी साहबके बनायल, सकरपुरा स्टेट खगड़िया जिलाके ई बनायल छै। और एहिठाम कामनाली कुशेश्वर नाथ छथिन। एहिठाम जे कामनासँ अहाँ एबै अहाँके कामना पूर्ण हेतै। स्मृति भेलै, ई हमर बेटी छियै मैथिली। हमसब बनगाँवसँ आयल छियै आर पहिलुक बेर एलियै हँ, लेकिन बहुत नीक लागलै। आब मन करै छै बार बार एतऽ आबियै। जय महादेव। जय महादेव। हमर नाम नीतू मिश्रा भेल, हम बनगाँवसँ आयल छी। एतऽ आबैके बाद बहुत सुन्दर लागैए, शान्ति मिलैए आ मन खुश भए जाइए एतऽ आबैके बाद। जी, हमर नाम नीरज मिश्रा भेल आ घर हमर बनगाँव भेल, सहरसा जिला। ई बाबाके स्थली छियै। आसपास जे अपन मिथिलाके क्षेत्र ई पूरा अछि, ई पूरा एरियाके लोक एतऽ आबै छथिन श्रद्धा भावसँ आ पूजा पाठ करै छथिन। एहिठमा आबैके बाद मनके जे छै से अभूतपूर्व शान्ति मिलै छै आ हृदय जे छै से प्रफुल्लित भऽ गेल लोकके। इएह ई क्षेत्रके, ई जगहके खासियत। नहीं देलन घास बसा केर, नहीं देलन घास बसा केर, हुकरैत अछि बर जोर सखी हे, हुकरैत अछि बर जोर सखी हे, गेला कतय उठी भोर, गेला कतय उठी भोरे सदा शिव, नहीं किछु कही गेला आजो सखी हे, नहीं उठी के। बाबा के प्रांगण एला बाद एगो अलगे ऊर्जा मिलैत अछि। पूजा पाठ उपरांत संध्या के समय भऽ गेल अछि और समय बाबा के श्रृंगार और आरती के सेहो। तो चलू किछु देर बाबा के श्रृंगार और आरती में भाग ली और पुण्य के भागी बनी। दही स्नानम सुगंधि स्नानम। एहि आरतीक संग अपन यात्रा के एतहि विराम दै छी। मिलै छी दोसर श्रृंखला में। धन्यवाद। जय मिथिला। गेला कतय उठी भोरे सदा शिव, गेला कतय उठी भोरे सदा शिव, नहीं किछु कही गेला आजो सखी, नहीं उठी कैलन शो, गेला कतय उठी भोरे सदा शिव, नहीं किछु कही गेला आजो सखी, नहीं उठी कैलन शो।